जाइ जो, निकलै जाइ जो। गोरे गोरे अंग पर लिख दियो से के नाम, गोदना गोदा ले। ई जन्म से ऊ जन्म ले माई भेंट होतौ, दाई भेंट होतौ, अबै जाइ जो से के नाम लिखल गोदना गोदा भाई। ए बूढ़े भाग गेलियै। एक रत्ती जे ई अपना दादाजी के नहि देखै छै तऽ कानै लए बैठ जाइ छै हरदम। लोक के बच्चा के देखै छी माय सब प्रेम रहै छै, लेकिन जा घरे जा के जा हरदम बौआ, किया कनै छियै? देखथिन ने बाबू। की? ई कानै छै, लऽ जाथिन दलान। लाउ ने बौआ के, लऽ जाइ छी तऽ दोकान, बिस्कुट किना देबै बाबू। आब चलू तऽ पता बिस्कुट कीन नहि दै छी। एकरा केकर नजर लागि गेलै, की भऽ गेलै, नहि भऽ गेलै। गाँव घर खराब छै, नजर गुजर देखै छै, चिकन बच्चा रहै छै ने तऽ नजर गुजर लगा दै छै। ए तऽ बौआ कनि होशियारी से रखब आ छोड़बै नहि, कतौ दोसर अंगना नहि जाय, सेहो ध्यान नहि देबै। बाबू, कहाँ जाय दै छै? धियो पुतो सब आबै छै लऽ जाय लए, खेलबै लए, नहि जाय दै छियै हमे एहि दुआरे कि चोर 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 हल्ला छै ने, बच्चा चोर के। हँ, एहि पर ध्यान देबै, हमेशा बच्चा पर निगाह रखबै, बुझलियै? तऽ नीन जाथिन ओन्ही अपन खेलैथिन आ लाउ, चलू घरमे बाबू। काम सब। चलू तऽ बिस्कुट किनै छी, बिस्कुट जाउ, बिस्कुट, चलू चलू बिस्कुट। आइ हम आबै छियै। बिस्कुट किनै चलू। दूध गरम कऽ के आबै छी बेटा, ले जाउ। चलू चलू, बिस्कुट किनै। बाप रे बाप, की भऽ गेलै हन 2 दिन 4 दिन से एकरा? हमरा किछु समझेमे नहि आबै छै। ई धोछिया सब तऽ ओहिना नहि हमरा बाल बच्चाके देखऽ चाहै छै। कहाँ गेलै? आब देख, हियाँ छियै, खाना बनेलियै? बेसी हमरा माथा नहि गरमायल करू, बुझली कि नहि? ओहिना हमर माथा टन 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 करैत रहैया। ओ मतलब है काम ने? काज करै छी हम आ माथा गरम रहै अहाँके? कथी के अहाँ काज काम केलियै हन यौ? एक भिनसर जहाँ सुति कऽ उठै छियै, सो चौक पर से पंचायती करे से अहाँके फुर्सत होइया? आँय? मतलब एक सए दिन अहाँके कहै छी जे ई बच्चा चोर के हल्ला छै गाँव घर में, देखै छियै बच्चा उठा उठा लै छै। वएह बात कहै लए आबै छलियै। हम तऽ काम काज पर चलि जाइ छियै, घरमे तऽ रहै छियै अहाँ। तऽ बच्चा पर ध्यान देबै। हमहूँ सुनलियै हन कि खूब चोरी हो रहल है बच्चा, बुझलियै? ताहि दुआरे अहाँ घरमे रहै छी। भिनसर से अहाँ घरमे रहै छी। एक तऽ बाबू नहि रहै छथिन घरमे, एक अहाँ नहि टिकै छी। बच्चाके पकड़बै तब ने हम काज काम करबै। देखियौ तऽ घर अंगनामे एखन तक झाड़ू नहि घरमे लगलै रहै हमरा। छी तऽ कथी घरेमे है? काम काज नहि करबै तऽ खेबै कतऽ से? अरे काम बेरमे ने काम पर जेबै अहाँ यौ, कि हरदम अहाँ काजे करै छियै से कहू? भिनसर के बाल बच्चाके पकड़बै हम, तब तक खाना पीना बनेबै, सब आ खैतै बाबू पीतै कहाँ टाइमसँ। गेलै? बाबू कहाँ गेलै? बाबूके भेजलियै हन बौआके खेलबै लए, मारि हकरै छै। हाँ, तऽ साथे रखबै, या नहि तऽ अहाँ रखियौ तऽ चाहे बाबू रखतै, लेकिन अकेले नहि छोड़बै, बुझलियै? अहाँ सरकारी दफ्तर में जाइ छियै हाजिरी बनबै लए। हाँ, हम रखियै, एक के बाबू टांग पर नाचू रखतै। ने, नाच। हाँ, नाच नहि करतै तऽ काम नहि चाहे करू, चलब काम अहाँ नहि करू, खड़ा हाँ। भेल जाइ से कहि दै छी। कोन काम करैत रहै छी और मर्दवा बाप नहि रे, करब अपना तऽ चूल्हा चाहे चौका करे तऽ बड काम कऽ दे। आ मरद जे गाँवे गाँवे जाए काम करे, ओकर कोई वैल्यूए नहीं। तऽ काम बेर में काम करतै, भरि दिन पंचायती में रहतै, साँझ कहतै तो और भिनसर उठतै तो कहि देली हन। माथा बाल ओनाहितो बच्चा के हमर राखबै तऽ गरम खाना है, करब, ज्यादा तऽ माथा नहि गरम करब। नहीं करू, बुझलियै कि नहीं? माथा गरम, माथा गरम होइया तऽ ठंडा तेल धऽ लिअ माथा में, से कहि देली। ठंडा तेल अच्छे बात कहै छै तऽ खराब नहि जाए। बच्चा जे चोरा के लऽ जेतै तऽ जमाबैत रहब। ओ बात हमहूँ बुझै छी पतिदेव जी, जे बच्चा चोर घूमै छै, जखनी आँखि मटक हेतै तऽ बच्चा लोक लोकके भागि जाइ छै। उहे दुआरे ने अहाँके समझाबै छी जे बच्चाके अहाँ पकड़बै तऽ हम घरके काज करबै। फेर हमर घरके काज भऽ जेतै, हम बच्चाके रखबै, अहाँ अपन चलि जायब कमाइ लए। टाइम जे रहै तऽ हम आँय? बच्चा रखबे करै छी, काम पर नहि जाउ। हम कहलियै जा- खाना बनल जाउ होतै। काज पर। देख, माथा खाना नहि बनल है, आइ आबै छी तब साँझमे डरामा होत डरा। पैसा दै लए, पैसा नहि दैया हमरा तऽ किछु नहि फुराइया एकर हाल। ए सुनू, मुँह छुपा कऽ जाइ छी, बुझलियै ने? नहि, एक आखिर काम छलै तऽ जाइ छलियै। मुँह हम किया छुपायब अहाँ से? अच्छा, एहने जे कहै छै, लै कला मे केओ नहि जाने, दै कला मे पूरा गाम जाने, बुझलियै ने? तकर पैर यऽ अहाँके। हाँ, तऽ अहाँके पैसा जोगाड़ हम करै छलियै, मगर नहि भेल तब ने नहि देलहुँ हँ अहाँके पैसा। अच्छा, तऽ एहन जोगाड़ अहीं करै छी? एहन एहन लगबै तऽ मरल रहत केओ तब ने कोइ देत यौ अहाँके दाह संस्कार करै लए पैसा, बुझलियै? तेहन आदमी अहाँ छियै, बेईमान। हे काकी, ऐसन बात नहि है कि अहाँके पैसा नहि देब। आँय, पैसा जोगाड़ करि रहल छी, अहाँके देब। एहिमे जोगाड़ करे के की बात भेलै? घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिक जाओ, लेकिन हमरा पैसा चाही। माने पैसा, आ पैसा बुझलियै? लेल माने घर हम बेच दू, घरारी घर बेच हम दू? बेच दू तऽ ने किया अयो कहिया दे पैसा से पहिले कहू ने। एक हमरा घर में हमरा बच्चा के तबियत खराब ये। 1-2 महीना के समय दू, हम जोगाड़ करै छी तऽ अहाँके देब पैसा। ससुर हमर भर्ती रहे हॉस्पिटल में तऽ अहाँ हमरा कहलहुँ जे हम पैसा देब, अहाँ दैते रहि गेलहुँ। तऽ कोनो आँय, हम अहाँ अहाँके भरोसे तऽ मानि गेल रहिते। कोनो अहाँके पैसा हम पचा लेलहुँ हँ? सूद लै छियै आँय? अच्छा, तऽ पचा नहि लेलहुँ तऽ की केलहुँ से कहू ने पहिले सही। तऽ पचा लेब से नीक। साले भर नहि भेल, सूद लै छियै ने, सूद तऽ बढ़ि रहल है, कोनो सूद छोड़ि नहि देबै अहाँ आँय? अच्छा, सूद हमरा सूद के जरूरी नहि है, लौटा नहि तऽ पैसा। हाँ, तऽ हमरा 1 महीना के समय दियौ, हम अहाँके लौटा कते देब पैसा। 1 महीना के समय दियौ? अभी अहाँ देखलियै ने कि हमर मम्मी बीमार छलै, तऽ कहाँ से अहाँके पैसा दू? अपन से तबियत खराब या ना, अहाँके कहै छी पैसा दै लए तऽ मम्मी बीमार या, ई या उ या, ततेक बहाना अहाँ बता दै बहाना छियै जे मारै किछु छी नहि कहै छियै। अहाँ सामने मे ने देखलियै कि हमर मम्मी बीमार छलै, हॉस्पिटल से अभी आबिते छियै, तऽ कहाँ से हम अहाँके पैसा दू? हाँ, 1 महीना के जोगाड़ टाइम दियौ, हम जोगाड़ कऽ के देब। आब अहाँ लग हॉस्पिटल से अहाँ की कहै छै आबै छियै, मम्मी बीमार या, दुनिया बीमार या, हम कुछ नहि जानै छियै, हमरा पाइ दिअ, नहि देब तऽ आब पंचायती पैसा आब। से देखो कहि दै काकी छी। हल्ला नहि करू, हम अहाँके पैसा हम देब। आ पूरा गाँवमे हमरा नहि शोर करियौ कि पचा लेलक पचा लेलक। आ ई नेंगरा काकाके की कहलियै कि हम पचा लेलहुँ अहाँके पैसा? आइयो उल्टा सीन चोरी, उल्टा सीना जोरी उल्टा। अहाँ पैसा लेले छी, अहाँ घर गाम हम पंचायती बैसाब, अहाँ नंगा काका ले झोकै छी से पहिले कहू तऽ ने। कैला कहलियै माने कि हम अहाँके पैसा पचा लेलहुँ? हँ, किया ने कहबै हम? कहबै पूरा ने। गाँवमे हमर शोर करै छी कि पचा लेलक पचा लेलक पैसा। आँय, हमरा अपन तबियत खराब है, हम जब दवाई ले ले देखै छी हमरा सर्दी भऽ गेलै। हाँ तऽ ठीक है, हमरा बुझलियै? एक, हाँ, एक महीना के समय दू, हम दे देब। आ हल्ला चिल्ला नहीं करू, अभी हमरा जाय दू कनी हल्ला काम है। केना नहि करब? हल्ला करब तऽ शरम लगै जा क्या, से कहू ने पहिले। शरम वाला का? अब जाय छलू भोरे भोरे, अहाँ टोकि देलू। अच्छा, भोरे भोरे जतरा हमर खराब हो गेल, जतरा खराब हो गेल। लाइबर में गेल रही तखन जतरा खराब रहे, अखन काली बिल्ली तक रास्ता कटै छी ने। भोरे जाइ छी तऽ भोरे टोकै छी, शाम में टोके, जखनी मन तक अहाँ खाना नहीं पहुँचे दै छी। खाना नहि, अखन लोक कोसैया अहाँके, शरम लागैया? हैं? अच्छा ठीक है, हल्ला नहीं करू, हम जाइ छी कनी काम से। काम से, काम से जाइ छी। हमर पैसा आइ दिअ से कह दै छी, नहि तऽ दरवाजा पर जा कऽ आइ आ कहाँ पूरा से हम गामके देब? मुखिया आइ कहाँ सरपंच से के देब बजायब, अहाँके पैसा? सबके बजायब, बुझलियै? एतऽ खाना अहाँके हम दिमाग ठंडा करब से कह दै छी, तब अहाँ पाइ देबै। मुखिया सरपंच के अभी किया बोलेबै? हम अहाँके जोगाड़ कऽ के हम अभी जाइ छी, हम जाइ छी अभी। अयो रुकल हमरा नहि। हमके पैसा देने छी से पहिले कहू ने। हे, तऽ अहाँ पसीना सुइ के देले छी- कमाइ सुइ देले देने छी छी से अहाँ। कहू ने पहिले। कोनो सुइ लेने छी, सुइ देले सुइ छी, लेने हाँ। छी। हाँ, जाइ छी, अभी मुँह नहीं जाइ छी लगा। हम जाइ छी, कह देले हम दऽ हाँ, देब दे से देब। कह- पहिले बुझि लियौ। एकोटा बच्चाके कोनो गार्जियन बाहर नहि निकलऽ दै छी। बॉसके तऽ फोन करऽ पड़तै। हेलो उस्ताद, एको गो बच्चा नहीं है इधर, आलुआ नहीं खान रहे हैं। भर गांव घूम गए गोदना गोदने के बहाने, लेकिन एको गो नहीं भेट रहा है। क्या करें हम? अब वही होगा, दूसरे गांव में जाना पड़ेगा। अरे सबको देखते हैं, अपना अपना दरवाज़ा बंद करके रख ले है, समझे? आ ये सियान आदमी तो आते जाते भेटो होता है, लेकिन एगो बच्चा को तो देखने के लिए तरस गए हैं। पूरा गांव छान मारे हैं, एको गो बच्चा नहीं है। अरे हम मानते हैं आप 6 गो बोले थे, लेकिन एको गो भेटेगा तब ना हम लेकर के आएंगे वहाँ। क्या उस्ताद, आप भी ना हमरा फेर के रख ले। अब ऐसा करते हैं, दूसर गांव में जा कर के देखते हैं। हाँ हाँ, अब यहाँ नहीं मिला तो हम क्या करेंगे? तो दूसरे जगह जाना पड़ेगा। ठीक है, रखिए। जतरे खटपट है उस्ताद, अलगे गरमा रहा है उधर। मन नहीं लगता, टेंशन पर टेंशन देत रहल। भैया हो। अब हाँ बुआ, की? कहाँ जाइ छै? अरे काम करे जाइ छियै, कहलियै कनि भौजी बनेने होतै खाना, नहि बनेने छलै, बुझलियै? ओनाहिते आब की कहियौ, तऽ भुखले तोरा जाइ छी। तोरा खाली खाइए पी अथी के फेरा में रह जा। अरे गाँव में हल्ला नहीं सुनै छै बच्चा चोर के? आब ल रे, वएह बात लऽ के तऽ झगड़ा भेलै हन, बुझलियै? बच्चा चोर हमहूँ सुनै छियै कि गाँवमे गाँवमे हाँ, भऽ तऽ रहल बौआ है। के ठीक से रखिए घर में, बाहर नहीं निकालिए। बस, बहुत बस। जते तोरा आरके ध्यान, ओहिसँ ज्यादा हमर बाबू लऽ के गेल है बौआके, उएह के देखे लगलै कि अकेले नहि ने है। आब हमर कनिया आब की करे की नहि, खाना नहि बनेने छलै, भुखले जा अपने रहल छै। अपने गाँव में देखे छ कि 60 गो बच्चा चोरी भऽ गेलै। हैं? 60 गो? तऽ तोरा मालूम नहीं है? बाप रे। एहि लेल कहलियै कि बौआ के घर में रखिए एकदम हिफाजत से। ओ कहीं तऽ भौजी हम के कहि दिअ। हमर अपने होशियार छियै बा, गेटो लगा के रखै छियै आ बौआके अकेला छोड़ै नहि छियै। हम अपने सुनलियै हन तऽ हमरा हालत खराब, हम दौड़ले गेल हन पूरा आधा रास्ता। पूरा माने कि हर जगह है, यह बच्चे चोर के हल्ला है। पता नहीं कथी करते नहीं करते। तोरा अंगना में तऽ शायद बच्चा उच्चा हेबे नहि है। आ तब हमरा तऽ है ना टेंशन ओते टेंशन नहीं है। अच्छा ठीक है, ओ फिर ओना भी हम कहि दिलियै। हाँ? हाँ ठीक है, कहि देला अच्छा बात है, ओ हम सैत के रखबै कनि, तऽ हम ओना आ कामे देखो पर तऽ जाइ ओ छियै। काकी के की है कि माने हम 20,000 रुपया जे लेलियै, अब पूरा गांव प्रचार करे हैं, केहन है। के काकी? अरे नामो हम भूल गेलै, मम्मी जाने है का। आ ओ हम जे जा मोटे मोटे करके? हाँ, हाँ। तऽ जहाँ जाइ छी तब टोकि दै है। अब इहो कोनो बात होला? आब मालूम है कि तऽ मम्मी के टाइम तबियत- टेबुल कहि दिता कि एते ने एते दिन बाद दे टाइम ले छियै, एक महीना कहै छै, बाते नहि माने। आब पूरा कहै मुखिया सरपंच के हम लेबा। अब ई अब ई कोई कोनो बात बात होलै? नहीं, नहीं, ई गलत बात आ है। तुहे देखला कि अभी हम मम्मी के हॉस्पिटल से लेबे पैसा केलियै। उचा लायल है कि सूद उद पर? सुइधे पर लेने है, मम्मीए उठे तब तऽ गलत बात है, सूद पर लायल है तऽ सूद चलि रहल है। 20,000 लेलकै, आब सुइद बढ़ि रहल है, आ फिर भी पूरा गाँव में शोर करे है, कहै पंचायत बैठेबै आँय। आब ओहि मैटर में तऽ हम नहि कुछ कऽ सकै छी, तऽ कहली लेकिन तुहो सूद सब पर जाके चले समझै तऽ कहै अब पंचायत करबै। भेटतै तऽ ओना हम कहिए देबै, लेकिन सूद पर लए हल्ला गुल्ला नहि करे, ओकर सूद चलि रहल। हँ, ओना उएह अच्छा कहलियै पैसा कि दितै सुइद तऽ लै कोनो छियै ने बात कोनो छलै। फ्री में तऽ अहाँ नहि देने छियै, आ ओ मम्मीए लायल छलै पैसा। अच्छा ठीक है, हम कहि देबै ओकरा, लेकिन अभी हमरा लेट भऽ रहल है, कनि काम पर जा हाँ, तऽ रहल छी। ठीक है, तऽ हम कनि समझा दियौ काकी। ठीक ठीक। ठीक है, हम जाइ। करू अंगना में लोक कहै छै काज काज काज, आँय एक से काज रहै छै, भरि दिन करैत करैत फुर्सत नहि, आ जेतनो करत ततनो काम के तऽ अन्त हेतै ने, आ नामो नहि। बाप रे, की करै एखन तऽ की करै सुनू ने, बाहरबे करै छियै? दीदी। खाना पीना नहि बनलै हन? अरे बैठ बैठ बैठ, बाहर लेबै बादमे। अहाँ सब मिलै लए हम कते दिन से करै छलियै देखियौ ने, बुझलियै बैठथिन घर ने। के काम से फुर्सते नहि होइ छलै की करियै हिनकरा केना फुर्सत हेतै ने हिनकरा जते कन्हार रहै छनि घरमे तते हिनकरा ओहिना नहि फुर्सत होइ छनि एक तऽ हम असगरुआ छियै तऽ हमरा नहि फुर्सत होइ छै जे जेबै कहूँ घुमैयो फिरै लए भेटो घाट करै देख केहन बात कहै छै आब घरमे चारि आदमी रहबे करै छै तऽ आरो काजे बढ़ै छै से बुझै हँ छी से कि तऽ नहि होइ छै दीदी की आब एम्हर बौआके इसकुल ट्यूशन रहै छै सब कुछ खाना पीना हिनकर रहै छै ऑफिस जाइके बुझले हमरा बौआ देखने छै कानै छै 3-4 दिन से पता नहि की भेलै छौड़ाके की नहि कोइ नजर गुजर लगा देलकै कि की किछो होइ छै रहबे टा नहि करै छै तते नहि कानैत रहै छै तऽ डॉक्टर से नहि देखेलियै हन हाय किछो होइ छै बुझबै तऽ? तहने डॉक्टर से लऽ कऽ जेबै देखबै लए आ ये कनिया आँय। एगो चीज सुनू ने बच्चो चोरी के बहुते हल्ला छै बुझलियै तऽ बौआ के ओरिया पोरिया के राखब अंगने ओए घर मे दीदी हमरो तऽ कोइ कोइ कहबे केलकै हन अपना भरि तऽ देखै छियै हम छोड़ै छियै सब घरके काज छोड़ि दै छियै लेकिन बच्चाके लऽ कऽ बैठल रहै छियै लऽ गेलखिन बाबूजी ओने खेलबै लए तब हेबै बाहर सोहर कैली अथी कैली मरदाबाके तऽ जनिते छी ई दोगला हमरा कहियो नहि लोक हेतै कहियो नहि लोक हेतै एक बेर की कहियनि दीदी बाजऽ नहि हमरा दै छै किया ई कहतै कि जे हम मरदाबा छी हम कमाइ छी हम जे करबै से हेतै कि तू जे कहबी से हेतै एना बुझथिन हमरासँ लड़ै लए उठि जैतनि सुति कऽ उठतनि हम कहबै हे एक रत्ती बच्चाके धरबै तऽ हाल कऽ तोहर टिकोरा कऽ लेबै की सबेर सकाल भानस कऽ लेबै अहाँ खाथिन खायब पियब काम पर जायब बाबू अपन खेत पथार जैथिन सबके अपन अपन काज छै अपन हमहूँ अपन बच्चा लऽ कऽ काज बैठल करतै। रहब हँ। लेकिन नहि सुति कऽ उठत आ चाय लाथे जे चौक पर जायत ओनही रहत बुढ़बा हमर सुति कऽ उठत तऽ ओकरा तऽ बुझले यऽ खैनी तमाकुलके चक्करमे बौआयल छिछियायल फिरै छै हँ आब कहू हम बच्चा सम्हारियै कि हम घरके काज करियै ओतनी नहि कमाइ खटाइ छै से हुनसा एगो रुपैआके ठर ठेकान नहि रहऽ दै छै बुझली की कही माथा तऽ हमर आरिज भऽ जाइए दीदी एहि घरमे मोन नहि होइए कि जे एको दिन रही देखियौ की करबै कनिया आब ओ ओहने भेलखिन तऽ हुनका बुझाउ समझाउ बुझलियै आ बुझेबै समझेबै जे नहि अहाँ अहूँ जे ओहने बनि जायब तऽ हैत कष्ट दुनिआँमे सभके होइ छै आब हुनका जे काकाके नाम जे कहलियै हन तऽ काका तऽ बूढ़ सूढ़ भेलखिन से पहिले कहू ई ने कालू बुआ ने कमेथिन हैं की करियै की करियै बाबूके जे पार लागै छै खेती पथारी अपन करै छथिन इहो एकरा जे काज मिलल से अपन देहाड़ी अथीवला आरमे रोज कथी कहै छै लेबर मिस्त्री वलामे अपन जाकऽ दू पैसा कमाय आबै छै। हमरो घरमे लेकिन पाइके वएह ठोर हाल लगतै छै ने। सुनू ने एकटा ई कमाइ छथिन आ एहि पर एते फुटानी चलै छै केओ नहि कमाइ छै सब देखै छियै बैठ कऽ खाइ छै एहने हमर दियोर छथिन जे काम करै लए हुनका माथा दुखाइ छै आ सब कुछ चाहबे करी बुझलियै घरोवालीके पूरा मेंटेनेंस आ अपनो मेंटेनेंस ये सबटा दीदी भानसो नहि कैलियै हन अभी खाना नहि बनेलहुँ हन नहि एखन तक बनेलियै हन देखियौ केहन छियै अहाँ अभी तक खाना नहि बनेलहुँ कहलियै हन, ने जे आँय? बच्चेके लऽ कऽ बैठल रहियै खाइयो लए बुढ़बा अयतै तऽ फेर हल्ला करथिन बुझलियै आ ओ अपने फेर कहीं आब अगर काममे रहतै तब तऽ साँझे अयतै आ नहि ओकरा मोनके बात छै कहीं मोन हेतै तऽ घुरि कऽ चलियो अयतै बुझलखिन देखियौ तऽ मतलब काम नहि ओ करै छथिन कतहुसँ घुमि फिर कऽ आबि जाइ छथिन नहि मने आब जनिते तऽ छियै लेबर मिस्त्रीके मोन भेल तऽ कतहु काजे बन्द भऽ गेल चाहे कतहु लागल कतहु नहियो लागल हँ, तऽ उठा मतलब- काजके नौकरीके कोन देखियौ, भरोसा ई रहै छै छै कोइ कहतै तहन ने ओहे जेथिन बात काम करै लए से हँ। ने बात छै अपने ताहि मने तऽ नहि चलि जाइ जेथिन छियै कतहु कऽ दे दिअ अथी कहलियै ठीक छै, बैठिए ने बनाउ, चाय बनाउ। बनबै छियनि तऽ नहि जाइ छी बुझलियै हमरा अपने अंगनामे अहाँ दी अहाँ फुकैत छियै चाय बहुत बनबै छियै दिन से पी लेथिन तऽ जैथिन देखी केहन बात कहै हे छै दीदी एकटा आबै अरे अहाँ छथिन कहलियै तऽ हम पी लेलियै बुझलियै आबै छी बड़ बुधियार छियै जेना जेना कहलियै बौआके तेना तेना रहलखिन बिस्कुटो खेलियै आ देखियौ अहाँ लए चॉकलेटो रखने छियै अहाँ बड़ी बुधियार छियै नहि कानलियै अहाँ देखियौ एहिना अहाँ कानबै नहि अहाँके फेर काल्हि घुमबै लए लऽ जायब भऽ जायत तहिया कामे नहि होइए कामे नहि होइए यौ यौ देखियौ की कहै छी एक तऽ हम अपने टेंशनमे छी अहाँ टोकि देलियै आरो हमरा गुस्सा चढ़ि गेल अच्छा मतलब हम टोकि देलहुँ तऽ अहाँके गुस्सा चढ़ि गेल जे काम पर गेल रहे काम छूटि गेलै हमर जे मौगी है ने जहिया लड़त खटफट करत घरमे ओहि दिन बुझियौ हमरा कामे नहि होत बुझलियै टेंशन दैत दैत मुझा तऽ हमरा बुझियौ खा जायत खा जेतै हमरा तऽ कमाइ खटेबै जे नहि तऽ कनिया टेंशन नहि देत कनियाके तऽ सब कुछ आनि कऽ देबै घरमे अहीं ने यौ कि ये दोसर केओ देतै आनि कऽ चौक से पर से पहिले कहू। गेलियै हन चाय पी के हम कहलियै खाना ताना बनेने होते खा के जे काम करे हँ इएह बात कहलियै हन एके टांगे मौगी नचे लगलै हन बुझलियै आ वएह गुस्सा पर हम बिना खेने गेलियै कहलियै काम काज भेट जेतै आ देखियौ अच्छा। कहै ने घरमे नहि कुछ होइए तऽ बाहरो नहि कुछ होइए सएह वला पेड़ भऽ गेलै काम कहलकै आइ नहि हे बन्द भऽ गेलै तऽ गुस्सा केना नहि रहतै आँय आब गुस्सा लहरतै आ घरमे झगड़ा कऽ लेबै तऽ एहिसँ नीक भऽ जेतै एहिसँ पहिले कहू कि दोसर जगह काम खोजबै ने काम तऽ खोजबे करबै कमेबै लेकिन तही ने जब घरवाली के नहि सैतबै अगर रोज जे एना टेना मेनी करतै तऽ रोज हमर काम छुटतै कि नहि तऽ कपड़ा छै जे अहाँ सैतै लए जेबै आ चौपेतै लए जेबै से पहिले कहू हरदम सैतै लए, लड़ाइ चौपेतै घरमे लए। करबै तऽ एहिसँ किछु होयवला हम सब मर्दके तऽ एके रंग संग लड़ाई के बारे में रहै तो छै। सुनलियै हन अहाँ कहाँ दुन केलियै हन फुचका जरे अच्छा ओ हमरा मिलल छल तऽ कहै छलै देखा भैया जी एना एना हम 20,000 रुपया हमर माय रखने है आ देखा हमरा से झगड़ा केलक हन जहाँ तहाँ टोकि दे है ओहो यौ कहितियै ना ओकरा शरम नहि एलै से पहिले कहू ना ना शरम वाला बात के हम एगो चीज सुनू पहिले तहन बाजब आइया हमर ससुर रहे हॉस्पिटल में भर्ती तखन ओकरा पैसा मंगलियै तऽ ओ हमरा पाइ लऽ कऽ नहि देलक हैं अखन हमरा अपन तबियत खराब है हमरा बेटा के तबियत खराब है स्कूल ट्यूशन ये पैसा तो भरे वह के अछि। वह तरीका से न कहबै तऽ कि एना एना तरीका बात से है एक साल भऽ गेलै पैसा लेला उ कहै छलै हमरा कहै छलै अभी दह जहाँ से दे के है तहाँ से दह अच्छा अहाँ पंचायती बने लए गेलियै हन ये पंचायती पंच वाला बनै बात है। लए आ- अहाँ ज्यादा हमरा पर नहीं चिल्लाओ ओकरा जे कथी? कर्जा लेना तकरा पर चिल्लाओ चिल्लेबै ना आ चिल्लेबै तऽ अहाँ कथी कऽ लेबै से पहिले कहू अहाँ ना। कथी कऽ लेबै? दाइ कला में अहाँ रहियै ओतऽ किया नहि देलियै पाइ लऽ कऽ जखन ओकर ये गांव के घर आदमी में है ना दिक्कत तो रहै गांव तऽ। के आदमी एक कह के चले पड़े है सबके कनी ऊंच नीच देखे पड़े है बुझलिए कि नहीं अच्छा आ ऊँच ककरो नीच देखऽ जबरदस्ती पड़ै कहबै है। कि कर्जा देने छियै सूद पर नहि देने छियै ओ कर्जा देने छियै अही सन के पंच रहतै ना तऽ देबै हाथ दै लए बुझलियै ओहन ओहन के जुबान घीच लेतै बुझलियै अहाँके तऽ समझाइए बेकार है बुझलिए कि नहीं समझेनाइए बेकार ओनाहितो हमर छै माथा जे है सनकल है तऽ सनकल है तऽ कथी कऽ लेबै से कहू ने पहिले कथी कऽ लेबै जाउ अहाँ अपन शरम रास्ता नाम के पते नहीं है रास्ता ना कहने रहे ते टोक देली नहीं तो हमरा कोनो जरूरी देखै छियै हमरा अपना काम काज से मतलब है हे घूम घूम के बात नहीं करू अच्छा बाजब ना से कहू ना पहिले घुन तुन के नाम नहीं बाजब अहाँ जब अहाँ घुन के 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 छी अहाँ के भाई हैं? जे भाई ने गांव के आदमी है गांव के आदमी गाँव है के एकर मतलब की गाँव के एकर- आदमी छै गांव के आदमी के लोग चर्चा नहीं करतो नहीं चर्चा नहीं करते करते रहे जाते देवे हाथ देला तो पाइ केना देलियै तऽ हमरा हम लग किया किया गेलै देबै? अहीं हम देखियौ किया पाइ लऽ कऽ हम किया देबै? हाँ, हम ओकर हमरा मतलब देलियै दऽ दियौ अहाँ लऽ कऽ बोलबो नहीं करब एको दिन देखे ने कर्जो उर्जो मांग गेली हन हम ही उल्टे दऽ दै छियै लोग के आ पाइ मांगै छियै तऽ पाइ दै दैना मे ओकरा बोखार लागै हाँ, छै तो जाओ ओकरा से आ लड़ू। पंच मुखिया बनै ला पंच शरम मुखिया नहि नहि। आबैया विचार ए, ज्यादा नहि शरम आबैया करब के बात नहीं करू जाओ वहाँ जाओ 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 तऽ अहाँ घर मे जाइ छी दिमाग हैं खराब केने छल पति तऽ कहाँ जाओ जाओ अहाँ सब मुँहे लगेनाइ बेकार आ टोकबो नहीं मुँह करब लगे ना बुझलियै कि हाँ नहि? नहि टोकब हमरा से कहै छै ओहि हम पंचायत कहलियै आर मे उल्टे जायब। समझते कि हाँ ये बुआ एना एना दिक्कत छलै ताहि दुआरे नहि देलक हत बुझलियै समझते, एनाहिते अच्छा। ओकरो जोरे केने होबै पाइ तऽ देतै ओकर बाप तऽ ओकर बाप से लऽ लिअ बुझलियै ना लऽ लिअ हाँ ओकर बाप जे छै से बाप पैसा कर्जा देतै। वाला कनी नॉर्मले रहे प्रेमे से कहलक तऽ देलक ओहो! एना तैयार रहबै तऽ लइयो दाइ हमरा कहलक- देबो नहि करत बुझाय सुनू ना जखन दाइ ले मांगे ले गेल रहे तखन नॉर्मल बन के गेलै अखन लै कलामे मतलब छै तऽ हम ओनाहिते नॉर्मल होय है बनि ओनाहिते जइयै। होय है कर्जा जब लेला भऽ जाय ने ओहो! तऽ टेढ़ियाइते रहे आदमी तब लैते रहि जा इएह लैते रहि जा भाई। रखबो छै लैते रहि जा लऽ ले। अहाँ जेबै दै ला बुझलियै ना कोदार में भाभी ये भाभी हँ बौआ की भेल कहलू कोदार है कोदारि हाँ कनी खेती में काम छै हँ ई अखनी बाबू एलखिन हन तऽ रखलखिन हन इएह ठन सरिया के बौआ लऽ जायब देखै छियै टूटल छै हमर टूटल कोदारि है यो हँ तब की करबै दोसर से मांगै छियै आ तऽ नहि टूट दै जाए छै तऽ ई नहि कहब बाद में कि नहि तऽ हाँ आराम टूट से अथी गेल करबै हमरा एके गो कोदारि छै बुढ़बा कहलू हमर भाभी हल्ला करतै। एगो काम छल की बोलू ने कनी पैसा उसा नहि होयत पैसा हाँ कुछ चला देती पैसा अहाँके रे, लौटा पैसा देती रे। हम पैसा यो हमरा पैसा कतऽ से अयतै बौआ अहाँ नहि बुझै छियै अहाँके भाय केहन कमा सुतिया से आँय रखने होबे या केकरो से जोगाड़े कऽ के हमरा दे दू ना अरे नहीं, काकी नहीं। नहीं ओकरा कनी पैसा कुछ दै के छलै एहि लेल ये बौआ देखियौ केकरो से दिबै वाला समय नहि रहि गेलै हन अहाँके हम दिया देब काल्हि के दिन अहाँ नहि देबै तऽ हम कतऽ से अपना बाप घर से माने अहाँके भरबै हमरा पर विश्वास नहि हम पचा लै छियै आँय यो पचबै वाला बात नहि कहली आ हमरा बौआ कतऽ से पैसा अयतै अहाँ जानिते छियै हमर घर वाला अपने केहन हाँ छै पूछ मीठा लेलहुँ कहली कि अगर होते तऽ जोगाड़ कऽ देतियै तऽ हमरो काम बनि जेतै नहि नहि यऽ पैसा। ठीक है भाभी तऽ हम जाइ छी ठीक छै बौआ जाउ मारि काम हमरा अपने चलू अहाँके घर पहुँचा दै छी लेकिन बाबू कनि 2 मिनट रुकऽ तऽ एतऽ ठाढ़ रह तऽ ठाढ़ रहू एते रहू ठाढ़ एते रहू हम कनि पेशाब करै छी। बौआ बौआ अरे बा एते तऽ हम तोड़ रखलियै हन बौआ हमर कहीं घर तो नहीं चलि गेलै बाबू बाबू कहीं नहीं देख जाऊँ बौआ के बाप रे बा जुलुम भऽ गेलै कहाँ देखै छियै घर दिमाग खराब कर कहाँ गेलियै ये लिअ ने काम छुटिए गेलै भोरे भोरे जे तांडव करैत रहै छै तऽ सएह भेलै अहाँ कहियो ने जे काम करे के अहाँके मन नहि रहैया तऽ कथी लए नौ तेरह हमरा देखबैत रहै छियै एको रति हमर बात चल ही नहि दे आब बाबू कहाँ है बाबू हैं? यो बाबू तऽ देखो। भिनसरे तखनी जे गेलै बौआ के लऽ कऽ से कहाँ एलखिन हन हाँ ये रस्तो में आबै छलियै तऽ हमरा कए गोरा कहलकै कि बच्चा चोरी होइ है आ कहीं भेलै तऽ फेर देख लेब डेंगा के सोच करो दोह नहीं हिच सकै दलियो हन न त नखती हमरा से भजतो देखा। महाभारत ये अच्छा बात कहै छै खराब किया लगे है अहाँके करै छी कहलियै- वएह हिच्छे पर रहै छथिन ये बुढ़वा कनि बिसरहुओ है ओ कहीं रख देता है कतौ कुछ करे लगता है बच्चा गोल भऽ सके है कोई ठीक है नहीं एलै अभी तक कहाँ एलखिन हन दलाने पर नहीं हथिन लऽ कऽ लिअ ड्रामा करैत रहू दिमाग के चकरेने रहै छै या बौआ देलखिन कालू। बाबू। अरे आ बौआ हो बौआ नहीं लाना ना अबे देखियौ देखियौ बौआ के लऽ कऽ ई गेलखिन तऽ अंगना एलखिन खोजै लए आँय? अरे हम रास्ता में बौआ के चॉकलेट आर कीन देलियै अरे बाप। आ कहलियै बौआ कनि एतऽ ठहर रहू हम कनि पेशाब कर लगलियै बे देखियौ जकर डर छलै सएह बात भेलै बाप। कतऽ छोड़ि देलहक तऽ आइ अरे बग हिनकर अलग बाबू नहि छै अथी बौआ नहि छै हम के लगना ले दौड़ के बौआ ए उ बुढ़वा है ना दौड़त आबि जेतै बाप रे बाप रे मर्दाबा रे मर्दाबा रे तू जे कहै छली से आने तऽ कहीं भऽ गेलै बाप रे देखो हम नहि जो सब देह हाथ के सोच कऽ कथी लऽ लऽ जाइ सोच कऽ आँय? कथी लऽ लऽ जाइ छथिन बाप रे अरे बाप पैसा- सर सर खैतै पैसा मिले के हम ले बौआ बुझनु के दौड़ दौड़ अंगना चलि आयल होतै हाँ, अंगना चलि आबै छै, दौड़ैत अंगना दौड़ैत चलि आबै आबि छै। आइ जे हमर बेटा नहि मिलता अगे। तऽ हम घर में दुनू के रहऽ नहि देबै। मिलतै रहऽ केना नहि देबै धिया यार। पुता ककरो अगना चलि गेल जल्दी ज्यादा केकरा दुआ, केकरा अंगना गेल होतै, जल्दी चलू रे। देखै छी। जाउ, जल्दी चलू, खोजै लए बच्चा चलू, बाप रे करै बाप। छता। बज्जर खसै छै बकरी वाली के देखियौ तऽ सबटा खेत के चरि के जे राखि देलकै हन एको रत्ती एकरा सबके दिमाग करे है अनका चीज के जजात के लोक जजात के बुझै छै से ये दीदी ये की भेल हमरा बेटा के देखलियै हन बेटा के ये दीदी कतौ नहि हमर बेटा मिलै छै बाप रे बाप सौंसे टोला छानि मारल नहि हम नहि देखलहुँ हन हम तऽ देखै छियै बकरी होइया पूरा चलि गेलै से अथी करै छी खाना छी कथी लए ये केना नहि कानो ई बुढ़वा मुनसा सारा दुआ लऽ गेल हमरा बेटा के आ कहलकै हम जा पेशाब करऽ लगलियै तब हम बौआ जेना अंगना चलि एलै कतौ नहि हमर बच्चा मिलैया ये कतौ नहि मिलै छै नहि आ ये कहने छलहुँ बच्चा चोरी के हल्ला छै आ तब अहाँ की कहै छै लापरवाही अहाँ सब करै छियै बुझलियै ये हम नहि लापरवाही करी ये दीदी चलू ने एकरा तीनों बच्चा खोज दिए नहीं ये ये हमरा बेटा के कुछ बजे तऽ हम मर चलू जेबै बुझलियै मरू नहि बुझलियै चलू बच्चा के खोलू चल चल चलू चलू जल्दी ए बौआ हां किया दौग दौगते जाइ छै? अरे की कहब बड़ी परेशान छी हम की भऽ गेलै बौआ हमर जे है से नहि मिल रहल हन पैसा वाला कन बैस गेलियै आज जे बौआ के देखबे नहि करै छै देखलहन कहीं अरे हम बौआ के कहाँ देखलियै आब आब भाइयों के हम कहने छलियै कि बच्चा चोरी के हल्ला भेल है हो गेला आब कांड हो गेला आब तो अरे जुलुम भऽ गेलै कनि देखी ने तू खोजबो करबी ने कनि कम से कम कहाँ पे मानी घर के बगले में अरे घर के बगले में हम पेशाब करै छलियै घर पहुँचै वला छलियै हाँ। पेशाब कर लेलकै बौआ एतऽ खड़ा रहू आ ओतबे काल में बच्चा हमर गोल भऽ गेलै याद रह अंगना में खोजलियै, अंगना में नहि मिललै। भाइयों के हम समझा देने छलियै कि भाभियो के कहबै कि बौआ के ठीक से रखे लेल हाँ चचो के कहलियै अब हो गेलै कान चलू चलू खोज अरे जुलुम भऽ गेलै रे ए बौआ है कनि देखियौ है हाँ तऽ हम हाँ तऽ देखबै अहाँ देखू हम बोलो। बच्चा चोरी के बहुत हल्ला है कनि देखियौ ओकरा अंगना में हाँ तऽ ठीक है आ तू अपना अंगना में खोजियौ हाँ तऽ ठीक है जाइ छी। ठीक है जा।